पोता वाली छी? हाँ। एम्हर आउ। टहल बुल लोक करै छै आ ई एहनो अवस्थामे घरमे की घुसल जाइ कहली? छै। कहलियै की जे नीक जकाँ खाइ छी पियै छी ने? हम एम्हर ओम्हर चलि जाइ छियै तऽ एहन नहि कि हमरे भरोसे रहि जायब कि माय नहि खेलखिन हँ तऽ हमहूँ नहि खायब। सब किछो खायब नीक जकाँ। रोटियोमे घिउ लगा लेब, भातमे घिउ करकाके धऽ लेब, मरीच आ नीमक काला नीमक बुकिके धऽ लेब आ जे मोन होइ से हबर हबर खायब। देहमे माँस होइ, ताकत होइ, तहन बच्चा नहि छबै की? आँय, देखियौ, हमरा ने जेना हम सोचै छी कि साले भरि हमरा गौना होके अयलियै, साले भरि पर हमरा मङ्गला भेलै, तहिना हम चाहै छी कि हिस्टगर पुष्टगर हमरो एकटा पोता चाही। कि आ पोता तऽ हमरा होबे करतै, लेकिन एकटा चीज सोच लिअ। की भेल? बेटी अगर होत ने तऽ फेर अहाँके दिनता खराब भऽ जायत, किएकि हमरा बेटी नहि चाही, मतलब पोती नहि चाही। आ पोती जे होत ने तऽ फेर ठीक बात नहि छै। अहाँ एहन बात किया कहै छियै? बेटी ना, आ देखियौ। लड़कामे थोड़ी अंतर होइ छै। देखियौ, ई कहऽके बात छै कि बेटा बेटीमे कोन अन्तर छै रे? अन्तर, अन्तर तऽ आसमान धरतीके छै बेटा। आँय, बेटी आसमान धरतीके फर्क छै। हमरा बेटी नहि चाही, पोती नहि चाही, ठीक छै? हमरा पोता चाही। हँ, अगर मौगिया पोती भेलौ, हमरा बेटी जन्मेले तू तऽ बुझ रखिहे, एहि बच्चाके तऽ नून चटाके एक मुट्ठी मारिए देबौ, तोरो कोठीमे धँसाके मारि देबौ, लाठी धँसाके मारि देबौ, से सोच रखिहे। एहि लेल हम पोता हम चेकअप करबेने छी। हमरा पोता हेतै। हँ, नीक जकाँ खो पी, ठीक छै? हँ, कोनो चीजके कमी हुए तऽ फट से हमरा कहब, ठीक ने? कियाकि हमरा पोता चाही। बौआ छै। हाँ। हाट बाजार जाइ छी तऽ कहऽ पड़तौ फल्लाँ चिल्ला वाला, चिल्ला चिल्ला वाला। हँ, काजू किशमिश घट जाते, घट से पहले आन दिया। अरे से अनार तऽ धैले है घर में। सब किछु यऽ ने? सब कुछ है। हे, टाइम से ख्याल करू, बुझलिए? हाँ। आ कोई चीज के दिक्कत हो तो हमरा कहब। तऽ एते मार भात धऽ लेतै ओहिमे की कहतै, नून छीट के आ सर सर माल जाल जकाँ दबोच देतै। हम सब ने धिया पुता जन्म आ नारियल के पानी जाइ छी ला दैला, डाब के पानी की पिय बच्चा गोर होतै। हमरा पोता हुआ वाला छी, हमरा तऽ बुझाइया धरती पर प्यार नहीं है रे बउआ। देखी मैं। हाँ। पोता है चाहे पोती, हमरा से कोई दिक्कत, हम भगवान करे कि नीके सुखे भऽ जाए, बस हम इहे भगवान से हम कामना करै छी। चुप! पोती है आ चाहे पोता है आ बेटा है बेटी है, हमरा पोता चाही आ तोरा बेटा है। रे बाप रे, भर टोला के माछ भात तऽ कठौते कठौते बँटिते नहि हम थकबै। भर राते माछ भात छठियार के दिन हम बँटिते रह जेबै। जे बेटा बेटी में की फर्क है? जेहने बेटा तेहने बेटी हैं। ई तोहर कहाँ नजर के चीज छै? कहाँ के बेटा बेटी में की फर्क छै? की फर्क नहि छै? अखन तू बेटा छै हमर, 2 रुपैआ कमा के लबै छै ने अर्थ उपार्जन कऽ के। आ बेटी जे रहितही तऽ टेंशन रहैत, कोन मौगी छौरी, मौगी मर्द मनसा जे है से कहै छै उधबा उठौतै, बियाह के टेंशन, कर्जा करे पड़त हमरा बेटी ला। हँ, आ तू छै तऽ 2 रुपैआ उपार्जन कऽ के लबै छै ने। आ ओना लोक कहै छै, बाप रे, ललिया के बेटा शेर सनके छै, मंगला चलै छै तऽ धमर धमर लगै छै। तहिना रे बाबू रे, हमरो एगो पोता चाही, पोती नहि चाही, हमरा नहि सोहाइए। अच्छा ठीक है, भगवान जे देतै से ठीक है, नीके रहतै। जे फेर फालतू नहीं बात से कहि दै छियौ, ई कह जे बेटा हेतै। अच्छा ठीक है, बेटे होतौ। हाँ। नीके सुखे खाली भऽ जाए बस। आ हम इहे पूछ रही भगवान मगिया से से की की चाही कामना नहीं करै चाही, छी। की घटल है से कहियौ, मंगला आन आन के देता। कुछो लेबो करबै सुनू, तब ने। सूती साड़ी पहिरब हम। अहाँ वाला देखै छी टेलीकॉटन पहिर लै छियै ने, अहाँ हमर वाला सूती पहिर, कियाकि पेट पेट पर ना ठंडा ठंडा। ठीक। सुनू ना, आ भीड़गर काम नहीं करब, ना ना, कोनो भारी हम सामान नहीं छिटते छी, उठायब। हम छिटते छी रे जाओ, बउआ। आराम करू, ठीक रेस्ट छै। लिखना डॉक्टर। हाँ। लास्ट महीना है, पानि ये महीना चाही तऽ होय हमरा बला। हल्ला करब, बाड़िए में रहै छी तऽ अंगने में रहै छी। आ तू कतौ ध्यान नहि देल जाइ छी। करिए, हम काम काज पर चलि जाइ छी, तू घरे में रहिए। कोनो रानी बैठखाउ की के ओतऽ नहि जाइ छी रे बौआ, दूरे पर की बाड़िए में रहै छी तऽ अंगने में टहल टिकोला करैत हाँ रहै तऽ छी। ठीक है, जो हम जाइ बाप छी रे, हमरा काज पर। खुशी के ठेकाना है, हमरा तऽ पोता हुआ वाला है, सब काज अपने कर। भगवान कते लोकके नीक नीक बुद्धि दै। ए कनिया, की हाल समाचार? की भेल, मुँह बिदुआने छी? ठीक छै, ई ठीक छथिन? हाँ ठीक छी। की हेतै, हमर दुख तऽ बुझले छनि, से कहू की कहियै हम? भगवान हमरा लग छथिन, राम जी छथिन। देखियौ से बौआ के एना भऽ गेलै तहिया से हम एते अहाँके दुखी नहि देखै छलियै जते आइ अहाँके देखै छी। की की कोनो बड़का टेंशन भऽ गेल? देखथुन, हिनका एना भऽ गेलै तऽ एगो बेटा रहए, ओकरा आशामे रहली नहि जे हाँ। बेटा होत, बेटाके बियाह केली। हाँ। तऽ देखथुन जे के नारि पुरैनसँ भगवान 4टा बेटी दऽ देलखिन। आइ बेटी दऽ देलखिन। लोकके देखै छियै जे अबै छै बियाह कऽ कऽ आ भरि कोराके बेटा खेलबऽ लगै छै, साल भरि बियाहके होइ छै तऽ। आ हमराके 4 साल बियाहके भेलै आ 4टा भगवान बेटी लऽ कऽ दऽ देलखिन। कतऽसँ बियाहतै दानतै छौड़ा, कतऽसँ की करतै नहि करतै, हमरा तऽ टेंशनसँ माथा अथी भेल रहैया, तऽ केना नहि दुखी रहब से पहिले कहू। तऽ दोसर के जे साले भर में बेटा भर कोरा के भऽ जाइ छै तऽ अहाँके पुतोह आ बेटा जे बनेने यऽ सेहे भेटत ने। ठोकबै गहूँम के रोटी तऽ कतऽ से बजरा के रोटी भेट जायत। देखथुन एना ऐंठ कऽ नहि बाजल करू बुझलखिन? ना, अहाँ हमरा मत चढ़ा के कहै छी जे साल साल भर तऽ हमरे बेटा के बियाह के भेलैया ने। हाँ? बीपी अहाँ के बात से हमरा हाई भऽ गेल। हिनका कथी, हिनका पोता भऽ गेल ने? हैं? भेलै ना ने तऽ पोता? अहाँ, ना तऽ अहाँ ककरा कहलियै या जे लोक एके साल में भऽ जाइ छै? जेहन हम एके भेष साल देखै में। छियै तेहन भेष कऽ कऽ बदलियै। हम जेहन देख रहल छियै गाँव घर समाज में जे जेहन होइ छै, बनेले छी तेहने तेहने एके नारा पुरेने चार चार टा भेल पोती बनेने छियै बुझली? हम आ ई नहि बनेने छथिन। हम की, हम तऽ जेहन बनेने छी भगवान हमरा देखाबऽ वाला छै, देखाबऽ वाला छै। धौना पुते नहि कखन कहै टूटल छी। दैबक पुते भगवान के भोजन गौरव माथा छियै। ठेका के नहि बाजू। मिनट में टूटि हमरे जायत, बेटा के एक साल पहिने बुझलियै? बियाह भेलै या साल लगाबऽ वाला छै। अच्छा। बुझली? आ जेहन जाति नेत या का पता। तेहन एखन हम आब सब पुराने नहि छियै, चारि टा पोती नून भेल। चटा आ एहन नहि कि बेटा निपुतरे रहि जाय, के भेल? एहन नहि कि बेटा निपुतर भऽ जाय, अहाँ निपुतर निपुतरे रहू, रहे। बेटा चारि टा चलि जायत। बेटिया के लेल चलि जायत, घरवाला खोजैत रहे, चारि टा बेटिया के लेल घरवाला खोजैत रहे, बेटा के मुँह नहि देखै, पता नहि खेलै, पता नहि खेलै, पता खेलाबते रहि जाय, पता खेलाबते रहि जाय, दोसर के आन पड़ैया, पता खेलाबते रहि जाय। पड़ैया बल पड़ैया जरनियाही कहाँ पान के भोजन बड नितराइ छै। जा जा ये भौजी, की की कहै भेल? छी की होत? कथी लए गुस्सायल छियै? यौ गुस्सायल की रहब, एतऽ भगवान हमरा दुख देने अछि से पहिले कहू। आ मनुखो और चाहै छै जे एकरा दुख दऽ कऽ राखि दियै। भगवान के दुख लोक के भेल बर्दाश्त होइ की छै? समस्या की है बताउ ने। मनुखक दुख नहि बर्दाश्त होइ छै। समस्या ई छै जे देखियौ हमरा बौआ के बियाह केलियै तऽ चारिटा तऽ बेटी भेलै। हूँ हूँ आँय, लोकके देखै छियै जे बियाह कऽ कऽ अबै छै आ भरि कोरा कऽ पोता खेलबै छै। आँय, साल भरि नहि होइ छै। कहूँ खराब कहै छियै? आज लिए ताहि लए ई ललिया नहि है। हाँ, ई लाली काकी। हाँ, की कहू, लड़ि कऽ कहै छै जे सड़ि कऽ देबऽ से। अरे। हरदम ई लड़ाइये पर रहै छै। भरि गाँवमे गाँव से एकरा- झगड़ा करैत रहे। आँय, हेबे राहरि हेते हन। राहरि सबसँ बाहर से छियै गामसँ। हाँ। बुझलियै? कोइ एकरा नीक कहै छै गाँवमे? कोई नहीं। हमरे आँय? से ओहि दिन भेले झगड़ा, कनि कटलिए, बड बुझलियै? गाली अहूँ देलिए। अहूँ लड़ब। बताउ। देखियौ। हाँ। आ तब की कहै छै, ए पोता मुँह आँखि देखबिही अनाहिते घरारी पर भटा उपजतौ, ई उपजतौ। कहू पहिले, ई नीक बात नहि भेलै? यार। हाँ, एकरा भऽ गेलै पोता, ई जे गौरव से जे भरल छै से एकरा भऽ गेलै? नहि से तऽ ओकरो दूगो पोती भेलै, सेहो मरिए गेलै। सएह बुझियौ। हाँ। नून चटा देलकै। मारि देलकै तऽ ओकरा से कोन विश्वास? तऽ ठोठरियो दाबि देने हेतै। चंडालनी छै, ओकरा दया धर्म तेहन छै? औरत हेबो है से मारियो कहू सकै ने। है। हाँ। बेटी होइ छै तब ने लोक बेटी के दर्द बुझै। जकरा बेटी छेबे नहि करे ओ दर्द कथी के बुझतै, से कहू ने। नहि, बेटी आइ काल्हि की नहि करै छै? आइ काल्हि दुनियामे बेटी फ्लाइट उड़बै छै, बेटी टीचर होइ छै, डॉक्टर होइ छै, की नहि होइ छै से पहिले कहू। ठीक छै, ओ आ, काम चलू, छै, हम ठीक। कनि जाइ छी। लगा रे रे बहुत पता रे करझुंगरा, सुन सुन। ए, की थूक की? जब फेकले हा ओइसे निक कहते त साया उठा के कान में मुत देती, आउ ए, गोर भ खतम जाइते, तोरा देख के थूक गोर देलियौ, भ ए? जाइते आ तोरा जेहन- बापो के मुंह में हेक देती। जेहन मुँह हेतै हमरा तेहन- देख के रे रे चोरा डला दै छियै। के तोरा देख के थूक कोनो देलकै? बोहक पोता पोती हम बोहक पोता हमरा देख के थूक फेकै ए, छै जादा तऽ गारी नहि बाजू। अहाँके देख के के थूक कोनो फेकलै? जिला जवार में हमरा डरे छुल छुल मुतैत रहैया आ बोहक पोता दोसरा के थूक डरे हम, फेकबे। दोसरा के, रे, हमरा नहि, हमरा रे, लग नहि चलतै। हमरा थूक फेकै छै तू? हमरा देख के तोरा थूक देख के फेकबे? तू हमर थूक हाँ? फेकै तऽ फेकै छी। घेट धर वाला मोटका मुरई जका माँ के हम मुरई गर्दन जका पकड़बा तोड़ देबो, घसैट देबै बुझले? कादो में। हाँ? मुँह में हमरा- मुँह दियौ रे, मुँह में मुँह दियौ, मुँह में मुँह ए, दियौ, लागा जादा- मुँह में मुँह जादा दियौ, अथी नहि मुँह में करब, मुँह बुझलक दियौ, रे? मुँह में मुँह दियौ, बुझलक रे, हे? मुँह में मुँह दियौ, मुँह में मुँह दियौ, बहुत पता, ए? मुँह में मुँह दियौ, ए? मुँह में मुँह दियौ, आय थूक फेकबे। आइ के बाद एहन करम नहीं करिए न तऽ हमरा मुँह आबै छियौ घर पर, तोरा बेटा आर के पुतोह के गाड़ी देबह हम। बेटा पुतोह के की कह बड़ खराब है। झिंगरा बेटा पुतोह के की कह जेबी? ए, नहीं नहीं करे छै से बड़ अथी है। ए, ए, बड़ खतम औरत है, तोरा से मुँहे लगे नहीं बेकार है। चल मुतबा। ए, ना, ना, नहीं कर। चल ए, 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 चल चल बाप मुतबा रे। चल मैं के- चल मुतबा। ए, ए, बाप रे, ए, बाप रे। मुत बड़ दियो खतम गोर औरत है। भागो ने बहुत पोता रे। आइ दिन से तोरा कुछ कहबे नहीं नहीं करबो। को से होइ छै सब संगे लड़ाइए करतै हर जगह। की भेल भौजी, कथी ला गोसायल जाइ छी? यौ बौआ, कथी हैत? एक तऽ भगवान दुख देने या से पहिले कहू, अहाँके माँ आरो मूड खराब कऽ देलथि। कथी कहलक बुझलियै? हमर माय? मूड खराब कऽ देलक। एक तऽ भगवान हमरा दुख देने छथि, हँ, आ दोसरमे अहाँके माय आरो हमरा तेहन मोन कऽ देलक जे आरो दुख दऽ देलक। की बुझलियै? कहलक हमर माय अहाँके? अहाँके माय हमरा देखै छियै, हमरा बेटाके बियाह के लिए तऽ चारिटा बेटी छै, से तऽ अहूँ सब बुझै छियै। हाँ, से तऽ आँय? हमहूँ जानै छियै। से कहू, आ तब ओ जे हमरा भेंट भेलखिन आ पुछलथि जे कनिया की भेल, तऽ कहलियै हन जे की हो, देखै छथिन भगवाने दुख देने छथि, अपने चलि गेलथि तऽ बेटा पर भरोसा केलियै आ बेटाके भगवान एहन दिन देने छै, हमर वंश कथीसँ चलत? आँय, तऽ हुनका तऽ सोचबाक चाही ने जे नीक बात कहलक। है गाँव घरमे देखै छियै लोक सबके एके साले बियाह होइ छै आ भरि भरि कोरा के पोता खेलबै छै, खेलबै खेलबै छै कि नहि खेलबै छै? बौआ, हम झूठ कहै छियै? हम अहाँ कनिया के तऽ मान चढ़ा कऽ नहि कहलियै। हमरा बुझलो नहि यऽ जे ओकरा की छै नहि छै, की भेलै नहि भेलै। कोन पतो अहाँ अंगनो घर हम जाइ छी से कहू पहिले। देखियो, ई बात हमरो नहीं पता है अब की है ने, और मैं अकेले न चाहिए कोई हमरा पोता हो तो हमरा पोता हो। अब देखो, पोता पोती होना अपना हाथ में है, नहीं, बेटा बेटी अपना अपना हाथ हाथ में, में सब तो कतऽ से भगवान के से हाथ में। भगवान जे करते, बेटा होके होते तो बेटा होते, बेटी होके तो बेटा वएह ना। होते। हमरा मन में एहन कोनो बात नहीं है, बुझलिए? अहाँके मनमे नहि है, लेकिन अहाँ माँके मनमे बड़ छै। कनि समझा बुझा देबै जे ककरोसँ मुँह लगा लै छथिन, ककरोसँ लड़ल आइ लए। हमरा कोन गारि पढ़लै तऽ नहि पढ़लै तकर अन्त नहि। कहै छै तोरा एहने जड़ल मन छौ, एहने फल मिलतौ, लोकके देख कऽ जड़ै छी तू। हम ककरो देख कऽ जड़ै छियै? अहीं कहू पहिले। आइ तक कहली हन कोनो बात अच्छा खराब ठीक है, बात? अहाँ शांत रहू। आँय? माय के जाइ छी ने घरे तऽ समझा देबै, सबटा बात कहबै। घरारी घरारी पर दुइब जनमतो, भाटा उपजतो, बेटा मुँह आँखि नहि देखतो, निपुतरे रहबै। अहीं पहिले कहू, ई ठीक बात छै? अच्छा ठीक है, हम समझा देबै। की करबै, ओकरा पास उतने दिमाग है कन। बौआ, हमरा भगवान हमरा चाहे बेटा दिन बेटी में देने कोई छथिन। फर्क नहीं, जेहने बेटा तेहने बेटी, हम दुनू के बराबर मानै छी। जाओ ताहि जाओ, कान दुआरे खींचू एना हम कोई कान बजै खींचू, छै, जाओ जाओ बुझलियै जाओ। ने? एते कुद कहाँ जा रहल छियै? जा, कतऽ जाइ छी? हम तऽ भर गाँव बुलैत रहै छी, तऽ हमरा से एना किया पूछ लेलियै? कालू उम्हर जाइ छलहुँ, किछु कहै छल हमरा कालू। के? कलुआ, कलुआ, करिकवा, करिकवा। हँ, की कहलक? कहलकै बाबा एते बदमाश है कि हमरा तऽ 11 बजे ई सब सब उगड़ पुगड़ देलक। हमरा बदमाश कहलक? हँ? आँय, हमरा बदमाश कहलक? तरीका से ने कम से कोन चीज होय। ना, की की कहलक से न कहू। उकट पुगड़ देलक, हम गारि देलक। कथी ला उकटलियै? किया उकटलियै से कहले होत ना कझुंगरा। इज्जत से रहू, इज्जत नहीं करू। कथी औरत इज्जत से? छियै ने। है औरत छी तऽ कथी ककरा हरिया में हगा छियै? औरत छी, औरत छी, इज्जत से रहू। की कह चाहै छी अहाँ से न कहू। हुनका एकरा हम हैं? मुँहे मुँह देबै। हाँ तऽ भूत भइले तऽ ओहो की तरीका भेलै। अहाँ उल्टा बाजत, अहाँके मुँह में मुँह देब, अहाँके कान में हेक देब, अहाँके चारि पर खापन फोड़ देब। अहाँ औरत कथी छी, छी? इज्जत ना, हैं? इज्जत बना के हैं, रहू। तऽ हमरा इज्जत नहि है, इज्जत नहि है। अहाँके एना कहियो एना केले छी? एना कहियो एना केले छी कहू तऽ? हैं? कहियो अहाँके एना कैली कहियो? हैं? के कहै छल अहाँके ओ कालू? कोनो खराब बात नहि कहत करिक बाबू। करिकबा, करियकबा के की केलियै? ओकरा पटकि की देलियै ने, केलियै करियकबा के? ओकरा पटकि देलियै, हाँ, पटकि पटक के मारलियै। मुँह में हगैत रहियै, लेकिन हमर नेरे नहि अटलै ओकरा मुँह में। हाँ। बाप रे भाई, खत्म अहाँके मुँह में अटैया तऽ कहू ने, नेर हक दै छी। लोक नहि कहै छै, निकाल संस्कार मुँहक पोता, नहि हौ। निकाल। लोक नहि नहि तऽ दूसर। गोर सेक देबौ खपड़ी से, नहि लोक कहै छै नीक की नहि कहतै, डोली। एना करबै, हाँ, बुझलियै? हाँ, लोक के मुँह में हक दियै, लोक के कथी चूल्ही में दुबी जलमा देले छियै रे मुँहक पोता। बाप हाँ? रे, ठीके अपना कहलक घर में भाई। झाँक के देखना करिकबा अपना ठीक घर में। कहलक, हाँ? बड्ड बदमाश छियै। बड़ा नटी छी तऽ ठोठ में हाथ लगलियै कहियो। अहाँ तऽ हाँ? ठीक नहि हमरो कहै सबसँ छै, बाहर- चुपचाप रास्ता धरने चलि जाओ से कहि दै छियौ हम। अभियो सम्हरि जाओ, नहि कहै सम्हरि छै जाओ। बोहा के पोता रे।